हेलो दरभंगा वाला, की हाल चाल छै? आइ हम फिर पहुंच गेलहुँ हैं दरभंगा स्टेशन राति में। और जेना कि हम बतेने रहूं कि अहाँ के स्पेशल ट्रेन है या क्लोन ट्रेन है, अगर अहाँ के ट्रेन लेट है तो घबराए के नहीं है। हर स्टेशन पर अहाँ के ठहर के उचित व्यवस्था केने छथि। और बता दिया कि 2024 के मुताबिक दरभंगा में जनसंख्या काफी अधिक छै और जेना जेना दरभंगा में डेवलपमेंट भऽ रहल है, जेना कि दरभंगा एम्स भेल, दरभंगा मेट्रो भेल और दरभंगा इंटरनेशनल एयरपोर्ट, तो दरभंगा अब डेवलप मोड में है। पर हमरा एगो चीज के कमी लागल, दरभंगा एते डेवलप भऽ रहल छै लेकिन दरभंगा के लोग आइ भी बाहर दोसर राज्य में जाकर काज कर रहल छथिन। खुनवा पसीना सहरिया में भैया कौड़ी के भाव में बिकाइल बा। चल उड़ चल सुगना गौआ के ओर, जहाँ माटी में सोना हेराइल बा, माटी में सोना हेराइल बा।